सुंदर नहीं कोनो गाम यो भैया, सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यो भैया। सबटा जे है गहूम आदमी बाग कऽ लेलकै आ हमरे खेती छलै पछुआयल। आइ जे है खाद मारि देलियै हन आ एक घंटा के अंदर अंदर जे है बीती छीट कऽ बाग कऽ देबै। अरे मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा। अरे बा रे रे भतीजबा, की वाला चाचा? ई सब कथी तू कर रहली हन रे? आइ हमर my आबै ना नानी गाँव छे। My अबै है? हाँ। ताहि दुआरे तू सिंहार पटार कर रहला हन? हाँ, हम आइ काजल केने रहबै तऽ कहते केहन चिकन से है, कन छाप सुथरा में है। तू ताहि बता दुआरे। छै, बता छै। की भेल खेती छै? पर कबर घुमि कऽ जाइ छी जे चाचा की कहैत होतै की नहि। हम आइ कोनो काम नहि करब, आइ हमर my आबै है न नानी गाँव से। My आबै है नानी गाँव से, ओतऽ खेती के आरी कोना बनेनाइ बाकी है, तू ढेपा फोड़ती ना कम से कम कनि ओतऽ पर लगा दे ना चाचा, कनि लगा दे लगा ना। दे ना। के अबै रे? My अबै हौ? हाँ, आइ my एतै न तऽ हमरा ला बहुते चीज आनतै। कखनी फोन आयल रहब? हमरा कहलकै कि नहा सोना के तैयार रहिहे, हम आबि रहल छियौ नीक नीक सामान सब लऽ के। ढोलका पात जरुआ अभगला कहीं के रे, तऽ my एतै तऽ एते लोक सिंघार पटा करे लगतै हैं? आ हम जे बटिया जोहै छी, अब आयत चुना लाल तब आयत चुना लाल, आ तू एतऽ बैस कऽ जे गपा चिन लिबी सीबी लगा रहल है रे। लगा दे ना, सबके देखैत रहै छियै लगबैत रहै ठोल में। अपने लगा, हमरा ई सब नहीं लगबै अबै है। लगा दे ना कनी। काजर बीजर लगबै कथी लै से लगबै छी लै ने बतहा कहीं के। My एतै तऽ ई लगेतै सिंगार पेटा भेलौ। ए चाचा, ओ छबके देखैत रहै छियै, छोटकी छोटकी छौली छबके अनेता लिपस्टिक लगा ले कन। अरे तऽ ओ तऽ महिला है ना, तऽ ओ तऽ लगेबे करतै। हमहूँ नहि लगायब की? हमर my एते आइ बहुते दूर छै नानी गाँव छै आ कहलकै कि समोसा नि नेबो आ लिट्टी नि नेबो। तऽ खूब खाइ है बुझली। खायब नहि, हमर my आनत तऽ हम खायब, नहि तऽ के खेतै? तू खेबह? जब जब हम फोन करिया तोहर फोन किया बाजल रते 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 के रते रते रते। जब जब हम फोन करिया तोहर फोन किया बाजल रते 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 के रते रते रते। अगर मछी तू आ मैं हमर मैं नहीं आलो गो चुनालाल। मछी गोल लगै छै तऽ। खुश रह, खुश रह। हैं, अगर मछी मैं हमर कखन एतै तऽ? मैं एखन नहीं एतौ 2-4 दिन। किया? उ नानी के कबला छै ना। ते तोहर my ओते रह गेलै, दीदी कहलकै या तो जो गे लाली आ चुना लाल के खाना पीना बना के दिया ही, ओते रहिए। तब तऽ हमरा नीक नीक खाना बना देबी ना? हाँ। चल चल अंगना चल। चल। जल्दी चल अंगना चल। आगे मछी। तऽ नानी पूजा करतै? हाँ, कबला छै। ओ ताहि दुआरे नहि एलै? हाँ। हमरा ला की सामान ली? बिस्कुट के डिब्बा आनलियो तोरा ला, एहिमे रखने छियो। बिस्कुटे के डिब्बा खाली मिललो? और सब कह ने केहन छै? नीक छी। देखी ना हम काजल केने छियै। हाँ, से तऽ देखै अरे छियै। बाप, साली जी अहाँ आबि गेलियै? तऽ एते नहि हमर मोची तऽ हमरा लग नहि एते ककरा लग एतै हो? तू तऽ कहली हमर my आबे वाला है, लेकिन तोर मौसी आबि गेलो। इधर आ, इधर आ, इधर आ। तू एने बैठा ना, हम बैठा मौसी ना। ए, तऽ तू बैठ ना रे, पहिले हमरा बतिया दे ना तब कहिया। बैसा दियौ ने हमरा बहिन पुत्र। हाँ, हमरा बैठे दे, हमरा। रे तू बीच में बैठ के की करबिही? हमर मौसी आ तऽ हम नहि बैठू। बौआ रे। जहाँ पर चचा बैठतै तहाँ भतीजा के कोनो काज नहीं है, तू साइड बैठ। साली जी। हाँ। तऽ कहू केना रहै छी आइ काल्हि घर पर? जेना रह के चाहिए। आइए। पहिले से बड नीक लागि रहल छी, हीरोइन नहीं। अब पहिने हम केहन लगै छलियै? ए? पहिने। गे मौसी, एकरा छै ने बतिया। रे हट के बैठ ना रे। बैठ ना हट के। किया हम हटि के बैठू? हमर मौसी तऽ हम नहि बैठू मौसी ना। तऽ तोरा मौसी से कोनो अधला बात बतियाइ छियै? नीक बजे हम बतियेबै ने। ए के हमर बहिन पुत, हम अपना बहिन पुत के देख रेख कर रहली है तऽ पैसा दियौ ने। इम्हर आ रे बौआ। आइए। हाँ। अहाँ के ठोर जे है फेल देखा चचा। सुगा के ठोर नहीं तऽ लगैया लाल। फेल देखा के ई सब बात नहि बाजा हमरा मौसी न हटा तू आने जा। रे तोरा किया जलन होय हौ रे छड़ा? हमरा जलन की हो? ये पैसा दियौ इधर हमरा आ, बहिन पुत के। फेल देखा चचा हमर मौसी है, हमही बचबै, तू नहि बचि सकै छह हमरा मौसी न। तू किया बैसबिही? हम बचब नहि, हमरा मौसी है कन। हमरा बैसे देने रे, कते दिन के बाद एलखुन हन। देखियौ जहिया जहिया यहाँ अबै छियै तऽ यहाँ के ई जे है बहिन पुत के मन में दिक्कत भऽ जाइ। दिक्कत नहीं है। दिक्कत के बात अगला नहीं। बेर आयल छलै हमर मौसी तऽ नहि बौआ। तऽ तू तंग केलक तऽ भागि गेल नहीं, दुइये दिन चुनलाल। पर। चल ना घर में हम आराम करब। हाँ मौसी चल तू घर में? हाँ। हाँ। हमहूँ जेबै। हेत न रे। तू कतऽ जेबाक? हम जायब पहिले। हम तू जो ना मौसी ला पापड़ खरीद के ला ना दुकान से। नहीं हम नहीं जायब। हैं? तू अपने जा, तू अपने लऽ आबा। बता देखियौ बीच में इंटरफियर कर रहलै हन। हम मामला के आगाँ बढ़बै छियै आ ई जे बिगाड़ रहलै हन। ले। की मामला? सुनू ना ढोराई 5 जी। रुपया ले न रे आ जो लॉलीपॉप लॉली है बुझले। ले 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 ले। अच्छा भी होते पर बैठ कर। नहीं हम नहीं लेब, ले अपन पाई। हम अपने जा, तू जा, हम नहीं जाब। रे कतऽ पाइ राख पठाबै ना। छियै ओकरा? नहीं हम नहीं जाब, ढोराई हरगिज जी, नहीं जाब। ओकरा कतऽ पठाबै छियै? हम तऽ बहिन पुत के देख रेख कर अयली, हमर बहिन पुत हमरे लग रहती हमरा। हाँ। ओह ना नहीं पूछै छियै। ये हमरा बहिन पुत के छोड़ दी। अपना दुनू आदमी के बीच में कांटा नहीं ती भोंकै है। तऽ हमरा एहि अहाँके दुआरे बीच एकरा हटबै ला चाहि रहल हमरा है। अहाँके बीच में कोन एहन पूरी छै जाहिमे कांटा हलै छै? जाउ ने उम्हर तऽ। हाँ। बहिन के देवर बात छी, करबै ने। बहिन के देवर छी तऽ बहिन के देवर जकाँ रहू ने। हमरा बहिन पुत के छोड़ दिअ। बौआ रे। की? चुनल? कौन? सुन न। कही न। कहलियौ कि की कौन? हमरा बाथरूम जाइके है। बाथरूम? हाँ। बारी में चल जो ना। चल ना कहीं दिखा देना। ई- हाँ, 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 हम देखा दै छियै भतीजा, भतीजा बौआ हम देखा दै छियै। नहीं कोनो काज लेलक हन, तू जा अपन बैठल। हाँ रह दियौ। हमरा देखाबे दी ने रे, हमरा सब कुछ देखल है ने घर अंगना के। आ किया हमरा नहीं देखल है? हमरा हमरा अपना गांव में हम नहीं देख सकै छी सब किछु नहीं। चल हम बौआ मौसी रे। के अपने से देखे आब। तोरा देखल तऽ बता तऽ घर में कोठी कतऽ हौ? बता ना रे। कोठी घर में है। कोठी घर हमरा में? मालूम है ना। कोन कोना में? कोन कोना में? अब ओहि कोना में रखने छला, ओहि कोना में पछिला वाला में। हमरा जोर से लागल है, चल ना जल्दी। चल मुची चल। हे रुकू ना ये। बौआ रे। की? की माने ने जाइ छै तो हमरा? चल ना बाली देखा दै छियौ। बारी? हाँ। अरे? की? तोरा घर में शौचालय नहीं छौ? कहाँ है कनु छौ? शौचालय नहीं छौ तोरा घर में? नहीं। तऽ कतऽ जाइ छै तो सब? हम सब तऽ गाछी दिस चलि जाइ छियै। आ बौआ रे दीदी तोर माय? ओहो चलि जाइ, माइयो भोले उठि के चलि जेता। आ शौचालय नहीं बनबेने छही? ना। आ सुन ना। की? पहिने तऽ आदमी के नहीं छलैया पाइ कौड़ी तैं नहीं बनबै छलैया दिक्कत के लेल, लेकिन आब तऽ सरकार 12-12 हजार रुपैआ दै छै सबके। एक बेर देने छलै हमरा माय के नाम छै। हाँ। तऽ की केलकै, 2 गो चदरा वाला कोठी नहि होइ हौ? हाँ। उएह खरीद लेलकै। देखियौ दीदी के कहियो बुद्धि नहीं हुआ वाला छी, पाइ भेटलै तऽ शौचालय बनाबऽ के चाही ने घर में। गे मौसी, आ ई सब जे देखै छी सब, हाँ। सब अपने है तऽ कथी लए बनेतै शौचालय? आँय ओ देखै छी ओतऽ तक एहि बेर नापी केलकै तऽ ओतऽ तक अपन जमीन गेलै, आ ओहि कतका है से चच्चा के है कन, बुझलिही? अरे आँय? जमीन जथा बन बाध रहला से की होइ छै? हाँ? तऽ सब गोरा उएह में चलि जाइ छै ने, कतौ बैस गेलहुँ आराम से। तोरा नाना के हमरा बाप के कनि जमीन जथा छी, आ एकटा दूरा पर छी शौचालय, आ एकटा अंगना में छी, तो नहीं देखले छही? हाँ? तो देखने छियै, बढ़िया बनेने है कन की केबाड़ी जाने गेलियै लगा हमरा के। दीदी के सासुर में अब ते ओकरा मति भ्रष्ट भऽ गेल छै। बाप रे शौचालय एते जरूरी छै, आ बन झाड़ में भी आ कहीं पिलुआ पतई काट लेलकै तऽ आदमी के जान से खेलऽ पड़तै। बा हम बेकारे अयली, हमरा नहीं आबऽ जो ना मौसी, हम छियो ना तऽ हम सबके देखे पर छियो, कोई नहीं एतो। जो रे जंगल झाड़ में पैसा के आदत नहीं है ना हमरा। की हेतै कतौ बैस जइया जो न हम एतऽ से देखैत रहबो कोई नहि एतौ आ एने अहुना तोहर लाबरा जे उ चाचा छौ तेहन तेहन तऽ ई गाँवमे भतेरे घूमैत रहै छै हँ आ कहीं हमरा बैसल देख ले धोखा से कोनो तऽ ई बहिनके सासुरमे हमरा तऽ जे गिंजन होयत से हेबे करत चल कोई सार के बेटा के नहि टोपे देबै गे मौसी हम छियो न हम तऽ अकेले तो की सबके नहि देख टपऽ लेबै देबही जकर एंट्री होबऽ वाला रहतै उ होइए जेतै चल जो मौसी जो हम एतऽ रुकै छियो कोई छाड़ के बेटा के नहि टोपे देबै गे मौसी हम छियो न ठीक छै एतै रहिए हाँ जो सुन न की एहिमे तोहर बिस्कुटो राखल छौ नीक जकाँ रखिहे हाँ ठीक छौ ला ला हाँ एतै रहिए जो चुनालाल तू जल्दी आइ तऽ हम कोई छाड़ के बेटा के नहि टपे देबै अपना एतऽ आ देखै छियै कोन छाड़ के बेटा आबै है कन आइ तऽ जकरा देख लेलियै ओकरा तऽ हम छाती पर चढ़ि कऽ नहि मुति देलियै तऽ हमरा जे कहए डरो होइए कि कोई देख नहीं ले कतऽ बैसू कहाँ गेल कहाँ हाँ हाँ। जेकरा साल से हमरा तलाश छल आयु भेट गेल एकरा खातिर हमरा चूल्हियो पर चढ़े के पड़तै तऽ पड़बै फांसियो क्यों लगा देतै तऽ लगा लेबै कियाकि प्यार के खातिर जे कते नौजवान अपन अपन जान दऽ देलकै हमरो नाम एहि लिस्ट में लिखा कहली दीदी ओतऽ जाइ छी नीक जगह खायब बहिन पुतके देखरेख करब ई तऽ पहिले दिन हमरा मुसीबत भऽ गेल गे राधा गे कथी के हौ बाधा जल्दी कहना अपन बसरी बजाबियौ हम कृष्णा बनि कऽ दूर कथी करू हमरा नहीं लगैया ई उतरऽ वाला ये ई जंगल झाड़ में शुरू हो जल्दी अरे बा हम तऽ गाँव के छौड़ा सबके हम निहार चलिए से कोई टॉपे नहीं अइ तऽ हमरा घरे के चचा छथिन चचा हो हो चचा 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 हो के रे के ई तू की करै छह चचा हो की करै छियै हाँ अरे हमरो छलै ई लागल तें दुआरे चलि एलियै एके परता खेत सब छै कन बाड़ी झाड़ी छै तोरा और जगह नहीं देखल चल हैं जतऽ हमर मौसी रहते ओतऽ तू जबाक नहीं अरे तू बता भ गेला हम आय अरे हम तोहर चाचा छियौ तू हमर भतीजा छै तऽ एहि के मतलब की हैं कहे के मतलब ई है जे अपन से अपन टकराय है तब न राति के सपन अबै है बुझली कि नहीं हाँ हाँ तू सपने देखैत रह कहियो हासिल नहीं हेतौ सपना चल हमरा साथ सुनना की कहै छौ से बात के बुझी ना कम से कम की भेल से तू नहीं ना कुछो बाज हमरा जे है तोरा मौसी से सेटलमेंट करे दे ना रे हाँ ई कहियो सपना नहीं हम पूरा हो देब हमरो नाम है चूना लाल ना ई चोट्टा खाली तू रक्षा कवच नहीं पीछे लागल रहै छै मौसी के तऽ रहबै नहि हम्म? हम नहि हिफाजत करबै तऽ के करतै आ केहन केहन पिलान हमर चौपट भऽ जाइ है तोरा कारण अखन तक बात कतऽ से कतऽ बढ़ि गेल रहितै कथी बात बढ़ते हो कथी हो हमरा रहते हुए बात बढ़ जेतै आगे हैं ई नहीं हमर मामला के आगा बढ़े दे ये खतरनाक आदमी है मौसी मौसी हाँ। तू नहीं बसिया देखिए ये चच्चा का नाक देखे कंठरा भके अरे बाप रे तो ई तक की कर छै तोरा हम तो एकरा एलिए भगबै ला ना ये ढोराई छी छी ले चला ला इकला। पकड़ के मुरी बतरा के इकला ना। इम्हर आ। चला इकला। बाप रे अखन चली एक जी। दिन आला नहीं हमरा भेल हमरा जीना हराम भ गेल है या हमरा ई लागल छ तें दुआरे चलि एली तऽ अहाँके लागले छल तऽ एगो तऽ मुसीबतमे हम फँसल छी अहाँके घरमे शौचालय नहि यऽ आँ औरतके बैसऽ उठऽके लेल जगह नहि बनेने छी व्यवस्था नहि केने छी शौचालयके अहाँके जे ई लागल हँ तऽ अहाँ उम्हरो जा सकै छलियै उम्हरो जा सकै छलियै एते परता देखे आ बाड़ी झाड़ी देखलियै से नहीं एतऽ जेते एतऽ हम बैसल छी आब ओतऽ अहाँ ढुकऽ लागला के तकै छलियै बाप रे बा बौआ रे ओ तऽ हम बैसल नहि छलियै ने तऽ की भने के ला नहीं बैसले अपने जमीन में न बैसबा उधर तक कक्का अहाँके है झगड़ा दिमाग को नहीं यऽ आँ बाप रे बा एगो बाहरी आदमी रहे तो भला अपना भौजाई के बहिन के ना लोग करतै खै कुछो हम केली कुछो केली हम ए कैली नहीं लिया ना कि हम चलि एलियै इधर ना ना कैली ना लेकिन करो चाहे मौसी चलिए हाँ इएह करतब से एकरा क्या गो घटकैती घूमि के भागि गेलै। अरे एक बेर बियाहो तऽ भेल रहै। ए उ छोड़ के भागि गेलै। दूर केहन छी। छोड़लकै छोड़बे। तऽ छोड़लकै ना। उड़हरि गेलै। हे भगवान, मेला उएह होइ गेल छै। रहियै ने बौआ रे, गौसा घाट के मेला, तऽ दोसरा मर्दबा के हाथ धेने चलि गेलै हमर बाप। आ ई कहक ने, ई बताहक ने, तू जे पकड़ने छलक दोसर अहाँके मुख थूक के। धऽ के भाग गेल होत से कहू ने। बाप रे, ई चाल रहत तऽ कहीं जूता के आ चप्पल के लाइसेंसे अहाँके भेटत। शुक्र मनाउ कि हम भौजाई के बहिन छी तैं अहाँके छोड़ देली। बौआ रे, आ ओतबे ने गे मौसी, ओहे एकरा दुआरे तऽ- घटकेतियो ने आबै कन, एबो करे तऽ भागि जाय कन। आ ये अहाँ केना सोच लेली कि अहाँ ललिया के लाइन मारबै आ ललिया अहाँ से पटि जायत? ओहे हाँ। सुन ना, की हम एतऽ बैगन आलू के झोर बना के तोरा नहीं खुअबौ, काहे कि हमरा एतऽ व्यवस्था नहीं छौ शौचालय के, हम नहीं रहऽ वाला छियौ। तो साली हमरा जी। संगे चल ओतऽ। नानी गाँव? हाँ। अरे हमरा छोड़ के केना जेबै अहाँ? अहाँ एलियै- हमर, अहाँ हमर स्याय छी कि दर्द होइया? नहि छी, लेकिन जे है पिलान बौआ दुनू रे। आदमी बनाउ हाँ, ने मौसी। तऽ भऽ जेबै ने। बौआ रे, की चल न तऽ यहाँ हमरा साथ कोनो घटना भऽ सकैया। हमहूँ जेबै नानी गाँव। हाँ चल। नहि साली जी, भतीजा, आब हम नहि रहब। मौसी फर्स्ट क्लास पढ़ल छौ, एम ए बी ए पास। भतीजा तोहर मौसी फर्स्ट क्लास रहतै नहि। पढ़ल छौ, एम ए बी ए पास। हमरा जे एकरा सेटलमेंट करा दे। हरगिज नहि होय देबऽ। नहि तऽ हमरो नाम है खिचड़ी लगा चुनाला। कऽ बौआ रे, मरि जेबौ। हम चलाय पेन आ ई चलैथिन खुरपी। मुँह देखू ने एना में केहन लगैया। आ भैंसी खोलैत रहे गए मौसी, चल। चल न तऽ हमरा साथ। रे भैंसी चरावे में कते फायदा है तोरा पता है? जा जा, आ हमरो चल, चल, कहतो मौसी भैंसी लऽ के जो ना। शुक्र मनाउ, अहाँ अहाँ के जगह और कोई और मनसा रहती तो ओकर तऽ मुंह हम लाल कऽ देने रहती, लेकिन अहाँ हमरा बहिन के देवर छी तैं छोड़ देलहुँ। हे, रुकू ना यार, या साली जी। किया? हे, अहाँ जे कहबै ना, हाँ। ओ सब का सबटा काज हम करबै, बुझली? आ जे जे खेबै से से सबटा खुएबै। काज करबै आ सबटा चीज खुअबै। पहिने अहाँ व्यवस्था करू ने, झाड़ा फिरे के व्यवस्थे नहि केने छियै, शौचालय बनबेबे नहि केने छियै, आ भर भर ढाकी खाइ छी। एतऽ के लोकके इहे चाल छै कि भर भर ढाकी खाइके आ घरमे झाड़ा फिरे के कोनो व्यवस्थे नहि केने छी, शौचालय बनबै नहि ने छी, पैखाना। हाँ। आइए जाइ छै बंठा काका से, ओ खद्धा कोड़े वाला लाबै छियै आ कोड़ि देबै बाड़ी में। लेकिन उएह में शौचालय बैसब। नहि बनायब कि माथमे तऽ भूसा कसल यऽ। चल एगो बच्चा। दूगो पाइ लगै है, ज्यादा लगै है, तें दुआरे कनि बनेबै सोचि विचारि के। अखन जे कोई कहतै कि हम अपना बैंक बैलेंस से हम शौचालय बनबै छी तऽ उ नहि मानऽ वाला छी, बुझली? ए अहाँके अखन चाउमीन तऽ- खियाब। अखन तऽ चाउमीन आ हाँ। बर्गर खुआब तैयो नहीं जाय वाला छी। हमरा मौसी के- अरे सुन न, तोरा जे देलकौ, तोरा माय के देलकौ 12,000 सरकार रुपया शौचालय बनावे वाला, हाँ। तऽ डराम दीदी कीन देलकै। हाँ, आ अहाँके 12,000 जे भेटल से अहाँ की केलिए? जुआ खेल लेलिए की वएह कि ने। गांजा खरीद खरीद पीलिए? वएह ने, भैंसी खरीद लेलियै गाभिन, आ उहे में लागल रहै छी। गाभिन भैंसी खरीदली तऽ ओकर दूध जे अबैत हैत तऽ की केलिए? नहि गे पाइ मौसी, कौड़ी ओहू से तऽ बनाबे के चाही। मौसी झूठे कहै, झूठे झूठे कहै, कन खाली सीख आर गुटखा सब खा खा के 2 लीटर ई होइ है, पैसा बुझलियै? सधेलकै। दूध। हे, ओना नहि करू हमरा। ओहिमे जे है 2 बेर चाही साँझ का, 2 बौआ बेर रे। चाही भिनसर का। पेट में दर्द होइ छौ हमरा। दर्द दर्द होइ है? न हम जाइ छी, चल नानी गाँव। चल। ओतै चल। नहि, ओतै नहि। रही। चलू ने पोखरी कात में दुनू आदमी बैस रह। बौआ रे, तू जो, तू जो। हम नहि जायब। ए, या। चलू ना। बौआ रे, हमरा नहि जाय दी, हमरा साथ दुर्घटना ओ भऽ जेतौ। चचा रे, ओतऽ हम रक्षा कवच नाहित रहबै खड़ा। नहि कोनो काज लेलक हन, न, हम छोड़। अपने छियै। छोड़, चल बौआ। ए अपन आदमी बुझू ना। जे अहाँ के साथे कहीं जनाई आ दुर्घटना से मुक्ति न पानाई बात बराबरे छी। हमरा हाँ। नहीं जाय के रे ये। जहिना यहाँ अपन अहाँके अपन जीजा तहिना हमहूँ छी अहाँके जीजा, बुझलियै कि नहि? तऽ हम तऽ एहिके मतलब की जा जेना मन है तेना कतरि दियौ प्याज के, हम कटे ला तैयार छी। देखी आ तऽ- कतरा ला जे है। नहि गे मौसी, एकरा बात में नहीं है, ये नहीं ते पोलाबैत चल रहे ना। सबके। चल ना, चल। ये- चल ओतै रहब। ये रुको तू ना, चल ये। ओतै। ना, ये ना, रुको ना। निदर्दी। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।